नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब मुख्य समाचार से। धनुषा के पोरताहा में 2 मोटरसाइकिल टकरायल, 3 गोटे घायल। काठमांडू का बुद्धनगर चौक में सवारी साधन जांच करवा क्रम में घूस देने पकड़ायल। ग्राम स्थापना कर सब स्थानीय तह के सरकार आग्रह, आवश्यक आर्थिक आ प्राविधिक सहयोग उपलब्ध करबाक अर्थमंत्री के प्रतिबद्धता। कैलिफोर्निया में आगि लागल, अग्नि नियंत्रण सफल प्रयास जारी, कम्ती में 50 गोटे के मृत्यु। T20 महिला विश्वकप क्रिकेटक समूह ए में रहल श्रीलंका बांग्लादेश के पराजित करैत पहिल जीत निकालल। अब समाचार विस्तार से। धनुषा के पोरताहा समीप 2 मोटरसाइकिल आपस में टकरेला से 3 गोटे घायल भेल अछि। काल्हि दुपहर जनकपुर दिस आबि रहल ज 6 प 7381 मोटरसाइकिल आ सिरहा के बंदीपुर दिस जाइत रहल ज 6 प 8431 नंबर मोटरसाइकिल आपस में ठकरेला छल। दुर्घटना पर जनकपुर धाम वडा नंबर 21 के 27 वर्षक रोशन शाह, हुनक श्रीमती 25 वर्षक शकुंती शाह, सिरहा करझना वडा नंबर 3 के नवीन यादव घायल भेल अछि। घायल में से शकुंती देवी के अवस्था गंभीर रहल पोरताहा प्रहरी जनौलक अछि। हुनक सबक जनकपुर अंचल अस्पताल में इलाज भ रहल अछि। धनुषा का क्षीरेश्वरनाथ नगरपालिका वार्ड नंबर 10 चोहरवा में एक महिला का शंकास्पद मृत्यु घटना के जहां पोत करबाक लेल 7 गामक भोज कयल गेल दावी कयल जा रहल अछि। भोज केला पर खून माफ हेबाक कहि जातीय पंचायत से कयल निर्णय अनुसार भोज देल गेल से दावी कयल गेल अछि। केओ विष पीला से महिला के मृत्यु भेल कहि रहल छै त केओ हत्या कयल गेल कहि रहल अछि। यह विषय में स्थानीयवासी कर कुटुम्ब सब सहित संग कयल बातचीत के आधार में तैयार कयल गेल एक रिपोर्ट। हत्या के बदला भोज, जाइतक पंचायतक फरमान, 7 गामक भोज बाद खून माफ, शंकास्पद मृत्यु पर अनुसंधान जारी। ई दृश्य में लोक सब भोज खा रहल देखल जा रहल छै। धनुषा के क्षीरेश्वरनाथ नगरपालिका वडा नंबर 10 चोहरवा में कार्तिक 25 गते ई भोजक आयोजन कयल गेल छल। स्थानीय 60 वर्षक महिला कुंवर देवी यादवक मृत्यु भेला बाद 7 गामक भोज देल गेल छल। ककरो मृत्यु पर भोज करबाक हिंदू परंपरा अछि जे स्वाभाविक छै, मुदा ई दृश्य में देखल गेल भोज कोनो सामान्य भोज नहि बल्कि खून माफ करबाक लेल कयल गेल भोज रहल मृतकक कर कुटुम्ब आ स्थानीयवासी के आरोप छै। ओ सब महिला के मृत्यु शंकास्पद रहल आ हत्या कयल गेल सेहो दावी कऽ रहल छै। घटना के विषय में गाय गुई चलला बाद अपन टेलीविजनक टीम ओहि गाम में पहुंचल छल। आस पड़ोसक लोक आ कर कुटुम्ब सहित भोज में सहभागी सब हमरा सबक संवाददाता संगक बातचीत में की कहि रहल छै त छले कथि कथि दाइ ए केना मतलब मरि गेलै कहै छै अथी झगड़ा तगड़ा भेलै ककरा से ए जाने से मारि देने है हैं जान से मार देलकै ने। अब ओकर बेटे बुझा मारने नहीं रे पारस। ई पाप जे है से केकरो जोती छै जाय दे। पाप जे है हम अहाँ पाप करियौ तो हमरो अहाँ के जाय दे। आ ई ओकर बेटे बेटे दिया सुन रहल है बेटा पोता दुनू मिल के मारि देलकै। हत्यारा हत्यारा जे सुनै छी सामाजिक दंड आर्थिक सामाजिक दंड समाजे दंड दऽ देलकै आर्थिक। ई अथी दाइ ई हल्ला जे मतलब सब रंग के हल्ला सब मतलब चलि रहल है जे केना मरि गेलै से कहि के झगड़ा तगड़ा मतलब कोनो सब भेल ही कथी कहबा मतलब पारिवारिक के नहीं पारिवारिक अपने अपने हमर नानी छलै नानी होते नानी छलखिन हँ। तो ये मतलब घरे में अपने में मतलब पारिवारिक के बात से नहीं झगड़ा अपने घरे में झगड़ा से तो हम अपना सब कथी हम झगड़ा घर में भेली हम तो अहाँ कुछ नहीं जान पाई हम अहाँ का जे हम हल्ला है बाहर के जे हल्ला सुनबी से सेह कह हां यो हॉस्पिटल में ल गेली देखली ओतबे और कथी देखली हॉस्पिटल में ल गेली त कथी दवाई तबाई रहे जीते रहे हॉस्पिटल में जीते रहे कोन जनकपुर में ल गेली 1 घंटा जिले अंचल में 1 घंटा जीते 4 बजे लगल 5 बजे तक लोग जीते 5 बजे तक जीते रहे साँझ में लगे नहीं भोर में भोरे 4 बजे। भोरे 4 बजे तो ई कखन मालूम भेलै से इनका सबके उठल 3 बजे 3 बजे उठल। 3 बजे उठल है, 1 घंटा देखलकै उखलकै, बेसी सीरियस देखलकै। हाँ तो उठा पुठा के मोटरसाइकिले से रहे, मोटरसाइकिले से लऽ गेल हॉस्पिटल। लऽ गेल। ई कथी दवाई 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 रहै पहिले? कहै दवाई पी, लेकिन दवाई के अथी नहीं भेलै। नहीं ओतऽ नहीं, हॉस्पिटल में नहीं। हॉस्पिटल वाला ई कथी कहे? हॉस्पिटल वाला है तो कहने हते ने डॉक्टर, कोई जवाब तो देते हते। हाँ जवाब देलकै। ये मतलब अथिये से पोस्टमार्टम होइतै तब न पता लगतै। पोस्टमार्टम नहीं केलकै? पोस्टमार्टम मोरा मोरा के हल्ला भेलै, मरि गेलै, बूढ़ छलै मरि गेलै से हल्ला भेलै। ई तऽ हल्ला कऽ देलकै। आ एम्हर ई सब सेहो मतलब हकीकत बात जे है से अपन पारिवारिक जे। हाँ उ चीज हमहूँ नहीं जानि सकै। मतलब मरि गेल छै ने, मरि गेल। नहीं मतलब हल्ला तऽ अनेक रंग के है। दवाई पी लेलकै, दवाई पी लेलकै से कहै छै। अब ओते पूर्वमे दवाई के नाम नहीं, कोनो बात भेली होय भेल है पितृस में नहीं। हां पीते खीसे में निकल मारलकै तै ला झगड़ा फसा झगड़ा उगड़ा भेलै बेटा जोरे, अपने बेटा से झगड़ा भेलै तै ला तामस चढ़ि गेल। मारलकै तऽ मारिपीट भेलै तऽ बूढ़ सूढ़ आदमी होइ छै ने। नहीं मारने न है, ओकरा झगड़े भेलै, एगो बकरी मरि गेलै ने तऽ बकरी लागि भऽ गेलै। एना कऽ केओ कुंवर देवी दवाई पी कऽ आत्महत्या केने बताबि रहल छै तऽ केओ ओकर बेटे आ पोता के पीटपाट सँ मृत्यु भेल बताबि रहल छै। ई घटना के विषय में महेंद्रनगर इलाका प्रहरी कार्यालय में दर्ता भेल बिहोरा में कुंवर देवी के मृत्यु नाम खोजऽ नहीं सकल विषादी के सेवन से भेल कहल गेल छै। यद्यपि घटना के अनुसंधान भऽ रहल आ विषादी सेवन केनाइ के कारण अखन धरि खोजऽ नहीं सकल सेहो कहल गेल छै। एम्हर जिला प्रहरी कार्यालय सेहो एहि घटना के विषय में अनुसंधान भऽ रहल जानकारी देलक अछि। क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 10 नम्बर चौहरवा गाउँमा कुंवर देवी यादव को 15 गते यो गएको यो कार्तिक महिनाको 15 गते बिहान के अरे विषादी सेवन गरी ढोकामा बसिरहेको अवस्थामा चाहिँ निजको छोरा राजकुमार यादवले फेला पारी तत्काल त्यहाँबाट घटना के अरे यता उपचारको लागि अस्पताल ल्याउँदै गरेको अवस्थामा चाहिँ अस्पतालमा ल्याएको र अस्पतालमा ल्याइसकेपछि एकछिन 1 घन्टापछि मृत्यु भएको भन्ने चाहिँ हामीलाई प्रहरीमा जानकारी छ। र यो सम्बन्धमा चाहिँ हामीले अब घटना कसरी भयो के गरी त्यस्तो भयो भन्ने सम्बन्धमा चाहिँ अनुसन्धान भइरहेछ। धनसा के क्षीरेश्वर नगरपालिका वडा नम्बर 10 चोहरवा में भेल शंकास्पद मृत्यु के विषय में अनेक किसिमक बात आबि रहल छै। केओ कुंवर देवी के बेटा आ पोता के पीटपाट से मृत्यु भेल कहि रहल छै तऽ केओ दवाई पीला से मृत्यु भेल कहि रहल छै। त्यहाँ प्रहरी से अनुसंधान क यथार्थ सार्वजनिक करब आवश्यक अछि। अपन टीवी ब्यूरो, जनकपुर धाम। काठमाडौँ महानगरपालिका 10 स्थित बुद्धनगर चौक में सवारी साधन जाँच करबाक क्रम में घुस देने बाद 2 ख 8 1 2 नंबर के मिनी ट्रक चालक जीत बहादुर तमाङ के बुधदिन प्रहरी पकड़लक अछि। चालक मिनी ट्रक कागज पत्र नहीं भेल कहैत प्रहरी नगद 1000 रुपैयाँ घुस देलासँ निज तमाङ के महानगरीय प्रहरी वृत्त बानेश्वर से खटल प्रहरी टोली पकड़लक अछि। तहिना क मध्यपुर ठिमी नगरपालिका 3 कट्ठाघर चौक में सवारी साधन जाँच करबाक क्रम में घुस देने ना 5 ख 7 1 8 1 नंबर के ट्रक चालक भरतु जमिया जुरिया के प्रहरी बुधदिन पकड़लक अछि। रूट परमिट कागज के भीतर नगद 200 रुपैयाँ राखि प्रहरी के घुस देलासँ निज जुरिया के महानगरीय प्रहरी वृत्त ठिमी से खटल प्रहरी टोली पकड़लक अछि। दुनू चालक आ सवारी साधन नियंत्रण में लऽ कऽ ओहि संबंध में स्थानीय प्रहरी आवश्यक अनुसंधान कऽ रहल अछि। परराष्ट्र मंत्री प्रदीप ग्याली जापान भ्रमण में जाय लागल अछि। परराष्ट्र मंत्री ग्याली समकक्षी तारो कोनो के मैत्रीपूर्ण निमंत्रणा में 5 दिनक औपचारिक भ्रमण के लेल अगहन 1 गते शनिदिन जापान जाय लागल अछि। काल्हि परराष्ट्र मंत्रालय में पत्रकार सम्मेलन क मंत्री ग्याली अपना जापानक औपचारिक भ्रमण कर लागल जानकारी करौलनि। जापान नेपालक मुख्य दाता देश में से एक अछि। मंत्री ग्याली लगानी का और वातावरण बनेबाक विषय में अपन भ्रमण केंद्रित हेबाक सेहो बतौलनि। मैत्रीपूर्ण निमन्त्रणामा मैले यही नोभेम्बर 17 देखि 21 सम्म जापानको औपचारिक भ्रमण गर्न लागिरहेको छु र त्यहाँबाट फर्किँदाखेरि थाइल्यान्डमा बस्ने त्यहाँको दूतावासको निरीक्षण र केही पहिलाहरू खास गरी रिजनल अर्गनाइजेसनहरू जुन छ तिनीहरू नेपालसँग रिलेटेड अर्गनाइजेसन पनि कार्यक्रम छ, त्यसको बारेमा जानकारी गराउनु पनि एउटा उद्देश्य हो। अब मैले बताइरहनु पर्दैन, जापानसँग हाम्रो निकै लामो र साथै घनिष्ठ मैत्रीपूर्ण सम्बन्ध रहँदै आएको छ। जापान हाम्रो प्रमुख विकास साझेदार, प्रमुख दाता र एकदमै सुख दुःखको साथी हो। परराष्ट्र मन्त्री ग्याली अपन जापान भ्रमण से नेपालक पूर्वाधार विकास, जलविद्युत क्षेत्रक विकास आ कृषि के आधुनिकीकरण कराब और लगानी का वातावरण बनबाक विश्वास व्यक्त केलनि। जापान नेपालक पूर्वाधार के विकास में सहयोग करैत आबि रहल अछि। अघन 1 गते से 5 गते धरि जापानक भ्रमण बाद मन्त्री ग्याली घुरबाक क्रम में थाईलैंड में रहल प्रवासी नेपाली सब संग भेटवार्ता करबाक कार्यक्रम तय कयल गेल। परराष्ट्र मंत्रालय काठमाडौँ महानगरीय प्रहरी वृत्त लैनचौर ठमेल क्षेत्रक विभिन्न रेस्टुरेंट तथा डान्स बार से 35 बाल बालिका के उद्धार केलक अछि। महानगरीय प्रहरी परिसर टोलीक टेकुक सक्रियता में 1 सप्ताह धरि चलाओल गेल विशेष कार्यक्रम अंतर्गत ओकर सबके उद्धार कयल गेल अछि। वृत्तक प्रमुख एवं प्रहरी नायब परीक्षक गौतम कुमार केसी विभिन्न डांस बार में कार्यरत बाल बालिका के उद्धार कयल गेल जानकारी देलनि। वृत्त बाल बालिका के डांस बार में काम लगौने यूनिक डांस बार आ बेबो डांस बार के 3 संचालक के सेहो पकड़लक अछि। ओकरा सबके बाल बालिका ऐन 2075 अनुसार कार्रवाई करबाक सेहो जानकारी देलनि अछि। सरकार उद्योग ग्राम स्थापना कर सब स्थानीय तह के आग्रह केलक अछि। अर्थमंत्री डाक्टर युवराज खतिवड़ा के उपलब्ध स्रोत साधन में आधारित हस्तकला लगायतक उद्योग ग्राम स्थापना कर आग्रह केलनि। काल्हि नेपाल हस्तकला महासंघ काठमाडौँ में केने कार्यक्रम में ओ उद्योग ग्राम स्थापना करबाक लेल स्थानीय तह के आवश्यक आर्थिक तथा प्राविधिक सहयोग उपलब्ध करबाक घोषणा सेहो केलनि। विकासका अभियानहरू स्थानीय तहबाट पनि पहल गर्नुपर्ने हुन्छ। क्राफ्ट भिलेजहरू अथवा औद्योगिक ग्रामहरू, उद्योग ग्रामहरू भनौँ अथवा हस्तकला ग्रामहरू भनौँ, प्रत्येक स्थानीय तहले आफआफ्नो त्यहाँको स्थानीय कच्चा पदार्थको उपलब्धता, स्थानीय कौशल सिप, स्थानीय रूपमा हामीले गर्न सक्ने काम र स्रोतको उपलब्धताको आधारमा त्यस्ता ग्रामहरू स्थापना गर्दै गयो भने हामीलाई आज एउटा क्राफ्ट सिटी छ, भोलि धेरै क्राफ्ट भिलेजहरू हुन सक्छन्। त्यसतर्फ नेपाल सरकारले सहयोग गर्न तयार छ। यसलाई नयाँ प्रविधिबाट परम्परागत सिपलाई र परम्परागत कौशललाई नयाँ प्रविधिबाट पनि गर्न सकिन्छ भने त्यसको लागि प्रविधि हस्तान्तरणको लागि र चाहिँ अलिकति अन्वेषणलाई अघि बढाउनलाई नेपाल सरकार तपाईहरुसँग सहकार्य गर्न तयार छ। आर्टिजन्स अर्थमन्त्री खतिवड़ा देशक हस्तकला लगायतक बौद्धिक सम्पत्ति चोरी हो भने देव सरकार बौद्धिक सम्पत्ति उपर अधिकार सम्बन्धी ऐन संशोधन प्रक्रिया आगा बढाउने सेहो जानकारी देलनि। ओ हस्तकला सम्बन्धी बौद्धिक सम्पत्ति चोरी होब नै देव आवश्यक सुझाव देव सेहो हस्तकला व्यवसाय सबके आग्रह केलनि। अर्थमन्त्री खतिवड़ा नेपाल से निर्यात होबवाला हस्तकलाक एकिन तथ्यांक संकलन करबाक काजमे सेहो सहयोग कर व्यवसाय सबके सचेत करौलनि अछि। काठमाडौँ में अवैध रूप में उत्पादन भक बिक्री वितरण भ रहल बीएमसी मीट मसाला शैम्पू सब बरामद कयल गेल अछि। प्रहरी काठमाडौँ क नेकापा से अत्याधुनिक मशीन सब राख गैरकानूनी रूप में उत्पादन क बाजार में बिक्री भ रहल 44 कार्टून बीएमसी मीट मसाला आ ओतबे परिणाम के शैम्पू सब बरामद कयल गेल अछि। धातिङ ठाकरे घर भक एक नेकापा रहैत आयल Basu Prasad Pidari Jyoti soap and chemicals industry के नाम में अवैध रूप में मसाला आ शैम्पू उत्पादन करैत आयल सूचना पाओल बाद मसाला सहितक सामान बरामद कयल गेल। महानगरीय प्रहरी परिसर काठमाडौँ प्रमुख वरिष्ठ प्रहरी परीक्षक बसंत कुमार लामा जानकारी देलनि। प्रहरी पिडारी आ पिडारी के श्रीमती ज्योति के सेहो नियंत्रण में ल कार्रवाई प्रक्रिया आगा बढ़ौने काल्हि पत्रकार सम्मेलन क जानकारी देलक अछि। विगत 1.5 वर्षदेखि नै चालु अवस्थामा रहेको थियो भन्दाखेरि उसले लामो समयदेखि यो कार्यहरू गर्दै गरेका छन् र निस्कै भनाइअनुसार करिब महिनामा 100 कार्टुन जति बीएमसी मसलाहरू र त्यतिकै परिणाममा सेम्पूहरू बजारमा जाने गरेको भन्ने उसको चाहिँ प्रारम्भिक अनुसन्धानबाट खुलेको छ। यसलाई अहिले हामी त्यहाँ हामीले 2 जना नियन्त्रणमा लियौँ। एकजना ज्योति बिडारी, जसको नामबाट फर्म दर्ता भएको थियो Jyoti chemicals and soap and chemical industry, र निजको श्रीमान बासु बिडारी, 2 जना हाम्रो अहिले नियन्त्रणमा छन्। अहिले हामीले तत्कालका लागि कालोबजारी ऐन अन्तर्गत कारवाही गर्नका लागि निजको मुद्दा दर्ता गरी अनुसन्धान कार्यका लागि गैरकानूनी रूपमे उत्पादन होइत आयल 40 कार्टुन बीएमसी मीट मसाला, 11 बोरा मसाला कच्चा पदार्थ, 370 बक्स शैम्पू, शैम्पूक लेल आवश्यक कच्चा पदार्थ लगायतक सामग्री प्रहरी बरामद केलक अछि। पिडारी अवैध रूपमे सञ्चालन केने ई उद्योगमे वार्षिक 2 करोड़ बराबर के कारोबार होइत आयल सेहो प्रहरीक प्रारंभिक अनुसंधानसँ खुजल अछि। सब अंतर्राष्ट्रीय समाचार। अमेरिका कैलिफोर्निया राज्य के जंगल में लागल आग के कारण मृत्यु हेबाक संख्या कम्ती 50 पहुंचल अछि और 100 से बेसी व्यक्ति बेपत्ता रहल अमेरिकी संचार माध्यम जनौलक अछि। उद्धारकर्ता आगि सब प्रभावित के उद्धार तथा सहयोग के लेल अथक प्रयास जारी रहल बादो प्रतिकूल मौसम के कारण आगि नियंत्रण में आबऽ नहि सकल अछि। खोजी के क्रम में थप 8 गोटे के शव भेटल बाद मृत्यु हेबाक संख्या 50 पुगल काउंटी के प्रहरी अधिकारी कोरी होनोआले बतौलनि अछि। एहिसँ आगू 42 व्यक्ति के मृत्यु भेल बतौने छल। अमेरिकी संचार माध्यम विभिन्न स्रोत उल्लेख क और 100 से बेसी व्यक्ति बेपत्ता रहल जनौलक अछि। बेपत्ता व्यक्ति के खोजी उद्धार आ आगि नियंत्रण कार्य में हजारों अग्नि नियंत्रण सब परिचालन केने आ ओ सब अपन जानक बाजी लगा कऽ उद्धार कार्य जारी राखल संचार माध्यम सब जानकारी देलक अछि। जंगल में बीतल लंबा समय से आगि लागि रहल बताओल गेल अछि। समय समय में सरकार आगि नियंत्रण लेल बादो पूर्ण रूप में जंगल के आगि नियंत्रण में आबऽ नहि सकल अछि। आगि से खास कऽ जंगल के आसपास रहनिहार सब सबसे बेसी प्रभावित भेल अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। नवनियुक्त राष्ट्रिय खेलकुद परिषदक उपाध्यक्ष पीताम्बर तिमल सिन्हा काल्हि पद तथा गोपनीयताक शपथ लेलनि अछि। सिंह दरबार में युवा तथा खेलकुद मंत्री जगत विश्वकर्मा नवनियुक्त उपाध्यक्ष तिमल सिन्हा के पद तथा गोपनीयताक शपथ ग्रहण करौलनि। शपथ ग्रहण बाद भेल समारोह के संबोधन करैत उपाध्यक्ष तिमल सिन्हा अपन अनुभव आ लगाव के खेलकुद क्षेत्र के विकास में लगेबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। देशक खेला खिलाड़ी सबक हित में समर्पित हेबाक नवनियुक्त उपाध्यक्ष तिमल सिन्हा के कहब अछि। ओ खेलकुद क्षेत्र में अवांछित गतिविधि होबऽ नहि देबऽ योजना सेहो सुनौलनि अछि। विद्यमान अवस्थामा रहेको खेलकुद अलिकति पुरातनवादी खेलकुद, अलिकति ओल्ड मोडल टाइपको खेलकुद हो भने त्यसलाई हामीले समय क्रममा क्रमभङ्ग गरेर अगाडि बढ्नुपर्छ भन्ने मूल्य मान्यता मैले राख्छु, खेलकुद परिषदले राख्छ, सदस्य लगायत यो खेलकुद परिषदको टिमले राख्छ भन्ने मैले सोचेको छु। यसका निम्ति म क्रियाशील रहनेछु। खेलाडीको हितको निम्ति, खेलको हितको निम्ति म सदैव क्रियाशील रहनेछु। मैले मेरो शपथमा सम्पूर्ण शब्दले उल्लेख गरेर प्रतिबद्धता व्यक्त गरेको छु। मैले शपथ खाइरहेको भर्खरैको अवस्थामा म फेरि पुनः एकपटक म भन्न चाहन्छु, खेलकुद परिषदमा गलत गतिविधिहरूलाई भित्र्याउने काममा, बन्देज गर्ने र बाधक गर्ने काममा म अगाडि बढ्नेछु। सदैव खेलकुद कर्मी र खेलाडीको हितमा उभिनेछु। तिमल सिन्हा एहिसँ पहिने सेहो परिषदक उपाध्यक्ष भेल छलथि। समारोह में परिषद के नवनियुक्त सदस्य द्वय राजेश गुरुङ आ इन्दिरा निरोला सेहो पद तथा गोपनीयताक शपथ लेलक अछि। मंत्री विश्वकर्मा गुरुङ आ निरोला के सेहो पद तथा गोपनीयताक शपथ ग्रहण करौलनि। शपथ ग्रहण समारोह में युवा तथा खेलकुद मंत्रालय के सचिव मोहन कृष्ण सापकोटा, राष्ट्रिय खेलकुद परिषदक सदस्य सचिव केशव कुमार विश्व लगायतक सहभागिता रहल छल। टी20 महिला विश्वकप क्रिकेटक समूह ए में रहल श्रीलंका बांग्लादेशक पराजित करैत पहिल जीत निकालल अछि। वेस्ट इंडीज में जारी विश्वकप क्रिकेट में बुध दिन राति भेल खेल में श्रीलंका बांग्लादेश के 25 रन से हरौलक अछि। ई श्रीलंका पहिल जीत अछि। एहिसँ आगू श्रीलंका एक खेल में पराजित आ एक खेल में वर्षा के कारण अंक बाँटल छल। 98 रन के सामान्य चुनौती पछियाबैत बैटिंग कयने बांग्लादेश निर्धारित 20 ओवर में सब विकेट के क्षति में 72 रन मात्र बनाब सकल। नियर सुल्तान 20 रन बनौने छल। एहिसँ आगू टॉस हारि कऽ पहिल बैटिंग कयने श्रीलंका निर्धारित 20 ओवर में 7 विकेट के क्षति में 97 रन बनौने छल। श्रीलंका के लेल शशिकला श्रीवर्धन 31, दिलानी मनोदरा 16 रन के योगदान देल छल। श्रीलंका संग पराजित होइत बांग्लादेश विश्वकप से बहरायल अछि। 3 खेल में सब खेल पराजित भेल बांग्लादेश 1 खेल खेल आगू विश्वकप से बहरायल अछि। अंतिम मुख्य समाचार एक बेर फेर से। धनुषाका पुरताहा में 2 मोटरसाइकिल टकरायल, 3 गोटे घायल। काठमाडौँ के बुद्ध नगर चौक में सवारी साधन जांच करवा क्रम में घूस देने पकड़ाए। उद्योगग्राम स्थापना कर सब स्थानीय तह के सरकार आग्रह, आवश्यक आर्थिक आ प्राविधिक सहयोग उपलब्ध करबाक अर्थमंत्री के प्रतिबद्धता। कैलिफोर्निया में आगि लागल, अग्नि नियंत्रण सभक प्रयास जारी, कम्ती में 50 गोटे के मृत्यु। आ T20 महिला विश्वकप क्रिकेट के समूह ए में रहल श्रीलंका बांग्लादेश के पराजित करैत पहिल जीत निकालल। व्यस्त अपन जैठाम सम्पन्न होते पल खबर तेज नजर देखते रह अपन टेलीविजन। नमस्कार।